गिट्टी धिया पुता सब धऽ कर छिड़िया दैत पागल सब। जाइ छियै हौ, नीक से रहिए अपन तू सब। जाइ छै के लगल? तऽ कथी करू अइल, हमरो घरे काम धंधा है नहि, अइली घुमि फिर लेली, आब चलि जाइ छी। ए भौजाई से नहीं भेंट कर लेले है? कला हम भौजाई से भेंट करू से कथी? ओकरा से भेंट लेब तऽ तगमा देत हमरा कि तिलहरी बना कऽ देत कि एक बीघा जमीन हमरा नाम पर कऽ देत, से भेंट लू आ भाट लू करै छ। की तो जाइतो जाइतो जरले बात बजै छ बहिन गए। आइ रहते तऽ हम नहीं दितियौ तोरा सबके। हम बुझै छियै, हम अपना बहिन के मोटरसाइकिल नहीं देने छियै तहियो से पिताइल है। रह पिताइल, हमरा जुड़तौ तब नहीं देब, जुड़तौ तऽ अपने कीन कऽ दऽ देबू। 10 किलो तरकारी लाबि लै छी, अकेले के लागी होत तऽ मौसी उठा लेबी सार के। कनिया है घर पर नहीं है। जाओ पर। बाप रे भैया, आब आब मजाद से रहबे, जेठका जेठकी से तऽ आब कोनो मतलबे नहि रखबै। जेबी तऽ छोटका छोटकी लए जेबै आ माछे मांस खाली खैबी, रंग बिरंग के साड़ी सब कभी कनिया के कीन दा। हमरा जर में है तऽ हमरा केना ने केना बुझाया, कुछो मंगतो, कुछो खाइतो, कुछो ऑर्डर करितो। आब तऽ जेबी तऽ भीड़ रहती भऽ गेल। कथी भेलै? हैं? कथी भेलै? को कथी भेलै? कथी भेलै? बेसी तबियत खराब है? हाँ, तबियत बड़ खराब छलै भैया के आ वही बीच में कनिका हंगामा भऽ गेलै। के हंगामा? मतलब हंगामा मतलब जेटका भैया के बड़ मन खराब। हाँ। आ तैयो भैया के सब काम करऽ पर छलैया, तऽ हम भैया के कहलिया से नीक से रह तू सब मिल कऽ, हम चलि एलियै। तऽ अपना ओकरा सबमे होइ छलै कुछो कुछो। तू तोरी केला चलि एले छोड़ि कऽ? दू चारि दिन रहती ने। भाग बजर खसुआ, कते दिन रहू नहिरे में, लोग कथी कहतै? अपन ओकरा सबमे होइ छलै तऽ हम कहलियै कैला दुनू भाई के झगड़ा में हम रहू। हाँ। ए ठीक भेल झगड़ा करऽ लगलियै? छलै टना में नहीं पहिले कि कोनो और बात है? बा कोन बात रहती यार, आब मन खराब है तैयो भैया के करऽ पड़ी है तऽ कनिका नहीं बुझै छियै, दुख लागि जाइ हम है। सार कनी हौ लबरा छोटका की सार एते झुलफी बढ़ा लेने है आ सार छौरी और झांट मारित रही एना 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 झांट मारित। तऽ सार बौ नहीं से छोड़ ने जैती वो। रे हमरा तू सिखबै छे? सिखबै छ अपना छुअन त हमरा भाई के ओ घर में आ पड़ोस में कते से ओइ सार तऽ के अपना अपना हमरा भाई के वर पूरा कर छी, अपन बहिन सब केहन हब हैं? हमर बहिन सब तोरा दोसरे बहिन बात जकाँ बतिया रहल। छी। आब जैबी तऽ चिकन से खैबै पीबै रहबै, आ बिता हतार हतार में चलि एली। रसगुल्ले खियतो ते अपना जुड़े नहीं हो। हाँ, अहीं के कहाँ जुड़ी है तऽ खिया दै छी। ले लिअ कि नहि घास काटि कऽ? ले ले लाता 25 50 हौ लाता तरकारी सब अबै छी। तू बच्चा लाग छी यहाँ, एक तऽ अइलियै भाई सब लसा तऽ हमर खर्चे भेल ग, तऽ यहाँ के कतऽ से दूहम? झटका भेज देलको 500 1000। बर्दी अपना चूड़ी अपना ओकरा से हमरा देत। अरे अरे हट हट। है गाय माल छी सना है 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 करै छी। दौड़ दौड़ जाइ छै, 500 हजार लऽ कऽ नहीं अबै छै। मांस लऽ लेबियै। हाँ खै है। साला कोन से कोई फुटा की नहीं। कहीं नहीं तू जल्दी। अबिते है नहि तऽ। कथी भेलै, कथी रे? कहियो कनिका हटले के। कथी है, कथी है, बोल ना। कहलिया हमरा भिन होय का तोरा सबसे। कथी बजै छ तू अर्जुन रे? दिमाग तिमाग सही हो कि नहीं? दिमाग सही है, जते दिन नौकरी करा लेले से करा लेले सार, आब हमरा दुनू प्राणी से नहीं होतौ तोरा नौकरी कराय। केना बुझाइया देखियो बोली। चुप न, चुप न, हम बात करै छी। कैला ओना बजै छी रे? कथी कमी भेलो तोरा रे? हमरा कुछ कमी नहीं भेल गा, बहुते कमी है। तोरा कते बतबियो, एकटा बात बुझला कि हमरा भिन होय के है। भीन होय के हो त कमाई ना चाहिए, जब भीन होबी तो रबै न कमैने छिताई के मतलब कथी? हिस्सा नहीं हमारे घर में? कोनो हिस्सा नहीं हो तोहर, बेफालतू बोला वाला के कोनो हिस्सा नहीं हो, तू जे कह दे छियो। रबै तै गाड़ी तो हम सार के बत्ती लेखा फाड़ देबी हम। हाँ, सार बत्ती जी का फाड़ दे छी काना भीन होय। कार रोकू न कोई। भीन भी ना हो देबो तो कतबो हमरा धमकी दे, हमरा कोनो फर्क पड़े वाला नहीं। ये ई मार कर खोजे हे, भैया के फोन कर दिया। चुप रह, चुप ना, अखनी हम छी नहीं। देखो भैया, सुअर दे मुँह कहै छियो तऽ कदा नहीं तन की सामान फेंक के प्रति घर में से हमरा। देखी देखी देखी, ढकना ढकना देखी, भीड़ हो वाला केना करे, सारी कथी कमा के धऽ देबे घर में। हमहूँ सुनलियै तऽ धाय सन एलियै, कैला कैला भीन होबियै? क्या लगलिए सर के कोई उसका ही नहीं है कि कथी कर रहे हैं? हमरा के उसका तोरा और के नौकरी कह दियो तऽ बड़ बढ़िया आ नहीं तन बड़ खराब। रो रो रे अर्जुन, कथी बोलो बौआ, केला भैया पाना बजै छै? दुबई जा नहीं जैसा हमरा दुनू दियाद के लफड़ा है। ए ठीक ठीक भैया। ओकरा कोई मन चढ़े नहि बुझै छ। हाँ मोने चढ़े नहीं तो मना करे कहाँ एते दिन भिन के नाम ले चल ले चलिए नहीं ले चल ककरो जन एकर संगत हो बेसी कहाँ केकरो जरे घूमे देखैत रहै छियै खाली बौए ल रहै। ये हमरा बुझायल लवली दीदी त नहीं बात सब कान में भरि देलकै एकरा दुनू प्राणी के। भाई मार बहुत ये धीरे धीरे मन विषय बजे छै हमर बहिन वन नहीं है। ओ कथी गुरमेंटी कर छा की डिसीजन से जल्दी कहा ना। रुक ना डिसीजन दै छियै त देह पर चढ़ि गेलै। ओ हमरा बुझाय है तोर घर वाली कहल के से बात सही है तोर बहिन छी तो घर फोड़ी। हां हमरा बुझाय है यह बात है यह घर में आग लगा के आ भाग गेल। से तो कोनो काम धंधा नहीं छली आ तैयो आयल छली रो। हमरो भेटल रहे तो हम पुछलिए नहीं कोन काम धंधा चलो तो आयल छलिए तो कहीं कोनो काम धंधा रहती तो मात्रे अबे नहिरा में ओनाहिते आयल छलिए। रे बौआ एरिया एरिया ना कानी घुसक ना कथी औला से सुनाई है कथी का छा लवली कोनो बात कहलको तोरा कथे नहीं त सार एते दिन से कोई नहीं बुद्धि दै छला त कथी हमर दीदियो ने बुद्धि आके देत तोरा और के बेसी मन छलो चढ़ि बढ़ि गेल कनिका बेसी ऊपर छलो तोरा और के सोच चलि गेल बलू जतबेबो करी औरियो फोड़बाबी लेकिन हम नहीं होय देबै है ना। ए के मतलब लवली कने भिन भा जाला उ कैला कथी हमरा जस्ट उ आइडिया देलके हमरा उ भिन होय के ताई हमरा त कैला कथी उ देखला देखला बात यह एलै ना। अच्छा ठीक है तोरा भीने होबा के हो ना त काल्हि खुबा सब कुछ फाटि लिए जते सामान रहतो आधा तो ल लिए आधा हम ल लेबै पक्का। हां त पक्का रे त कथी तो ठीक है लास्ट बाजी चुमिला ले छियो खुशी सा जो ना चल के चल तो रानी बना के रखबो हम खुद राजा। अरे जो ना सार बिल्टा के लिखाइलु तोरा सार नहीं कमाई छै नहीं खटाई छै आ भीन हो वाला धर फराइल छै। सुन तो बहिन के फोन करके जल्दी मांगब नहीं तो तोहर घर दू टुकड़ा भ जतौ। हमरा बहिन के फोन करी र ओकरे फोन कर आ एकरा पूछ कि तो हमर घर बनल छल त तो केला फोड़ी छ हमरा घर के हमरा भाई भाई में केला लड़बै छ। हां ये फोन करियो अहाँ लवली के उहे घर में आग लगा के गेली करबै की फोन नहीं करबै हम त कहै छी हमर बहिन बढ़िया लेकिन देखी त घरे आबि के केना क देलकै या के दैया भैया फोन करी कैला। हेलो हाँ भैया कथी गई बहिन अर्जुन माँ के बहुते सीरियस है या न कनी टाइम मिला के जल्दी गिरैया कथी भेल अर्जुन माँ के के माँ के हो भैया आइली हम हो राखो तू हम तुरंत पुगली के माँ के कथी भगली हमरा भाई के बाऊ कथी भ गेल माँ के ओए कथी भेला ये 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 कत चलू नहीं ये कत भाई के मन मन खराब भ गेल अर्जुन माँ के ये वही सार हैजा पकड़ने हो गाय ककरो कखन तो जटका खराब होय त कखन तो छोटका खराब होय हो। पुटा तू तो बचबे नहीं कर जखनी बच्चा सुबह बात बच ठीक है धर मोबाइल आ घर के रखबारी करिए तोरा भूत घरे के रखबारी हो तू हम गेली आइली तुरंते गई गई बैग लक जोरन हवा करी नहीं लेबी सार बेटी के भाई पे कते सुरता है भौजाई पे कते सुरता है फोन अबे तराक सिना दोग जाय है सार कोन बीमारी ओकरा खानदान में उठल के आने गेलिए। लवली गई कत जाइ छी फेनो हमरा भाई के अर्जुन माँ के कथी ने कथी भ गेल फेरो गई कथी भ गेलै कथी भेल नहीं था तोरा के नहीं हमरा सबके न होता हम सब आइल छी जरना तोरा गे दीदी लेकिन तोरा घर झगड़ा होय छेलो देख दिया मार कर लगी कथी कर ललकै भिन कर चली बजाय ला बाहु किथा हम गेल छले ओकरा घर से गे दूर छोड़ एकरा सबके बड़का एकरा सबके टेंशन रही सब दिन तोर जरना तो मैं कही कहीं काटो करा देले तू बा कथी करियो हम चलि जियो त रहना रहना कनी काल रुक ना की बात बड़ी देर से देखै छी सार गुरबेंती भ रहल है आ कोनो चीज जे हमर हिस्सा में से जे कटैलो सार तोरा काट देऊ ते गरी हम हे हम के ले हिस्सा में से देखै छी कटबो। देखै छी सार के कते देर में आगि लगल है अखन तक कते देर में आगि लगल है कथी भेल तोरा कथी होते हमरा के रे हमरा भैया कल की बस सीरियस अर्जुन अथी हता आय हो तोरा से मन में कथी चोकेला हमरा दो को बैठा कहाँ कुछ भेल हमरा भाई के नहीं कुछ भेल है लेकिन तो कथी सिखैने छी ओकरा से कहता कहाँ कुछ हम सिखैने छी कथी सिखैने भाई रा कहाँ कुछ नहीं झूठ बाजे छै भीड़ होय के तोरा के कहलक आइडिया देलके मात्र भिन होय के उ अबे रे रे माता कखनी तो आइडिया देलु हम कखनी कर भिन बाजो देखी त ये अपना दुनू प्राणी के नहीं घर में कह लगे जब भैया ये ना है वो ना है 10 रंग के बात। चुप चुप आग नहीं गे कथी तो ओकरा कहै छी चुप हाय कहियो नहीं हम कल से बात हम के पागल छी से हम कभी दुनू तो पागले छे, पागले छे। इहे बात जब से मनमा के कहबो त केहन मन होतै से खाता। हम ई बात नहीं कहली कि भिन्न भजो भैया से, कहली अलगे रह के मन त अलगे रह। अलगे होय के मतलब कथी भेलै गै? भिने भेलै नै? भिन्न भेलै। त भिन्न नै भेलै। मतलब फ्री फाइंड से रहती तै लागी कहली हम भिन्न कहा कसम से हम। से नै कसम तसम नै को तो भिने करवाया चले हमरा घर में। गई दीदी गई केला बदली छी ओते बात के गई, हमरा जे समस्या है से बात सब कही न जे बजै छली से। ये दीदी अभी तक कहियो न सब के बीच में जे हम बहुते काम धाम करै छी से बात। गई मैं गई हम केला कहियो आय तू दुनु दियाद फरियै बा ना कि ओने हमरा केला बीच में घिसते छ, अपना घर छोड़ के तोरे घर के फैसला करू। ए त जे कहने छी से रे कहतौ। हैं ओकरा एकरा एते मेल छलै, हमरा दुनु भाई के एते मेल छलै से पूछी त तो ढकना से। गे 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 बुआ 2 दिन के मेहमान छ, कनी नीक व्यवहार राख। कथी हम सिखा देली हौ एकरा सब में अपने में ग्रह नहीं मिली तै के कहली अलग भजो ना। ग्रह नहीं मिली? हां करिया तोरा दीदी जरा ग्रह नहीं मिले चला। नहीं दीदी जरा ग्रह मिली छली, जहिया सब दीदी सिखाल के तिया सब नहीं मिलल लगी। गई माय गई माय कला गाय खा छे खारे खारे झूठ बोलबे छे हमरा। तो मर जा, तो मर जा, हमरा नहीं कह नंबर लाने से मार के हम फोन कर छी अकने। ए भैया हे गोर लग छु हमरा के फोन नहीं करहो। कोन बड़का बात के दिन भिन्न सब होई 2 भाई में 3 भाई में नहीं त कथी भिन्न नहीं हो बा से ई बात त लाग गेलो। नहीं भिन्न नहीं होबै, हम सब जिंदगी भर नहीं भिन्न होबै। हमर भाई कामयाब भ जतै त भले भिन्न कर देतै हमरा, लेकिन हम ओकरा से भिन्न नहीं होबै। भैया हमहू तो से भिन्न नहीं होबा। देख देख कते निक बजी उछारा आ जेहे नहीं से कान में धरे धरे न चलिया बदल गेल चल उछारा। हम तो सोचली कि सब होबे करी भिन्न त तू सब भ जइबा, हम ही बुड़बक भ जाब। गे गे बुआ अकर घर संभारले बुझली के ना, तो अपन घर संभारे जो एलम सिकल। तोरा याबा के हौ नीक साया, तोरा मानदान नहीं करतो तब ने हैं जे ओनी से जुड़तै से देतो, हमरो सब के जे जुड़तै से देतै, लेकिन बाबा एहन काम नहीं करे घर फोड़ा वाला। ठीक है लेकिन एक न एक दिन त भिन्न हो बा, जते बात को छबा जिला हम आ जो ना बुड़बक भ देख ली है केना हम सब भिन्न होइ छियै से। दुनिया जे करतै से करू हम अब या गिरथाइन बना। ए दोनों मिल बैठ के रह बुझल कि ना, तोरो कह छ तोरो खुद कह नहीं दोसर के बात पर, नहीं तो एनाहिते घर फोड़ देता है। वो आराम से रह। हम सब केला कूद कब ई सार कूदे के चाही दोसर के बात सुन के। दोसर तेसर के बात पर हम थोड़ी कूद के छी, दीदी बदले तो कूद के आ गेल गा। ई दीदी नहीं हो तोर, उ तोरा घर में काल आयल छलो बुझली कि ना। ई एतो त आब होशियारी से रही है। बात बुझली ना? ई एतो तो होशियारी से रही, हम जाय छियो। जा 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 ढकना जा। केला बैठा दे कैला कनी चाय पानी पिया दी तो नहीं? चाय पानी नहीं पी तो पहले चाय पानी पी के मुंड फ्रेश कर। ते भैया गलती भ गेलै माफ कर दिया। जा ठीक है करिया धनिया तोड़ के चटनी पीस जगह काम कर। ठीक है पीस दे।